लिखलनि जे ताहि समयमे ई पोथी खूबे चर्चामे रहल। एहि पोथीमे मिथिलाक देवहूति, सूर्या, अपाला, मैत्रेयी, गार्गी, सुनैना सदृश 53टा विदुषीके सम्बन्धमे जनतब देने छथि। हुनका सभक जीवन चरित्र एकठाम हिनका पोथीमे उपलब्ध अछि आ ताहि समयमे ई पोथी बहुत चर्चामे रहलै। अरुंधति देवीक मृत्यु अल्प आयुमे भऽ गेलनि। बड़ छोट जीवन जीलनि, बड्ड छोट। मात्र 9 बरखक वयसमे विवाह भेलनि आ 20 बरखक वयसमे मृत्यु भऽ गेलनि। बुझियौ, 9 बरसके उमरमे विवाह भेलनि आ 20 बरखक उमरमे मृत्यु भेलनि। एतबे ई बीचके जे समय छै, एतबे दिनमे 11 सालमे ओ मतलब 53टा विदुषी पर पोथी लिखलनि, मतलब विदुषीके बारेमे लिखलनि। ओतबे गृह कार्यमे सेहो सम्पन्न छली, स्वेटर बिनै छली, भानस भात ओतबे नीकसँ करै छली। जखन कि ओहि समय स्त्री असूर्यम कृष्या छलै जे स्त्रीके सूर्यके किरण तक देखब मना छलै, आ ताहि समयमे ओतेक कम वयसमे ओतेक काज केलनि। कखन ओ सुतैत हेती, कखन ओ भानस करैत हेती, कखन ओ पढ़ैत हेती। तऽ हमरा सबके ई सब ई खाँती छै, हमरा सबके धरोहर छै। आइ हमसब जे छै कनि काज करै छी देखै छी हमरा सब नहि होइए। आ ओहि समयमे जबकि कोनो सुविधा नहि छलै, से एहन एहन विदुषी हमर सबके मिथिलाके माटिमे अवतरित भेली है, से हमरा सबके एहि सबसँ शिक्षा लेबाक चाही, हिनका जानबाक चाही, बुझबाक चाही। अरुंधति देवी के मृत्यु अल्प आयुमे भऽ गेलनि, बड़ छोट जीवन जीलनि ओ। 9 बरखक वयसमे विवाह भेलनि आ 20 बरखक वयसमे। इतिहासक पात पर अंकित एहन विदुषी सबके ताकब, हेरब आ स्मरण करब जरूरी काज थिक। अपराजिता आइ एहि विदुषी के मोन पाड़ि एकटा महत्वपूर्ण काज केलक अछि। हमरा सबके इहो छै कि हम इतिहास के बिना जानने वर्तमान में आगाँ नहि बढ़ि सकै छी। हम इतिहास के बुझबै तखने वर्तमान में हम आगू बढ़बै। एहि दुआरे ई जो पोथी जो छै से डॉक्टर रमानंद झा रमन एहि पोथी के संपादन एमहर केलनि हँ। मिथिला के विदुषी अरुंधति देवी के आइ सोनी नीलू झा एहि विदुषी के समर्पित केलनि अछि। अरुंधति देवी पर ई आयोजन भऽ रहल अछि। हम हिनका बहुत बहुत शुभकामना दै छियनि आ चेतना समिति के एहि प्रेक्षागृह में ई आयोजन हिनका सफल होइन। बहुत बहुत धन्यवाद सोनी। अहाँके बहुत बहुत धन्यवाद मैम। हम सचमे भावुक भऽ गेलहुँ हुनका बारेमे सुनि कऽ। जखन हम पहिल बेर पढ़ने छलहुँ हुनकर आइ अपराजिता द्वारा जे ई आयोजन भऽ रहल अछि, अपराजिता जे छै से अपराजिता लोकनि ही एहिमे काज करै छथि आ रंगमंच पर समर्पित ई संस्था जे दिल्लीसँ आबि कऽ जे ई संस्थाके मुख्य कर्ता धर्ता छथि श्रीमती सोनी नीलू झा, ई दिल्लियोमे कार्यक्रम करैत रहै छथि। हम देखै छी हिनक आयोजन बहुत सुन्दर होइ छनि। आ आइ जे कार्यक्रम भऽ रहल छै से एहन विदुषी ई जे अरुंधति देवी पर समर्पित अछि आजुक ई आयोजन। हमसब जे छै से अपन विदुषीके नहि चिन्है छी। हमर सबके मिथिला अदौसँ मिथिलामे एक से एक विदुषी सब अवतरित होइत रहली है। से आज जे ई कार्यक्रम ई आयोजन भऽ रहल अछि से अरुंधति देवी पर समर्पित आयोजन अछि। आ अपराजिता माने जे पराजित नहि हुआ, आ ई संकल्प लऽ कऽ अपराजिता लोकनि एहि बाट पर निकलि चुकल छथि। तऽ हमरा पूरा विश्वास अछि कि ई सफल हेबे टा करथिन आ हमर शुभकामना सेहो अछि। अरुंधति देवी मिथिलाक एकटा एहन विदुषी भेली अछि जिनका कम लोक जनै छथिन, मुदा हुनक परिचिति विद्वान लोकनिक मध्य नुकायल नहि छनि। हुनक परिचितिके फेरसँ सबक सोझा अनबाक ई काज सेहो महत्वपूर्ण अछि, से आइ अपराजिता लोकनि कऽ रहल छथि। अरुंधति देवी मिथिलाक प्रतिष्ठित गांव लालगंज निवासी छलीह। पंडित शिवेश्वर झाक पुत्री श्री गणेश्वर झा से हिनक विवाह भेलनि। विद्वत परिवार में हिनक पठन पाठन आ लेखनक रुचि आकाश छोड़लनि। स्वाध्याय क्रम में सीता, सावित्री, शकुंतला, मदालसा आ दमयंती आदि के बारे में विस्तृत अध्ययन केलनि। ताहि समय के समाज में स्त्री पर गहन चिंतन केलनि। मिथिला भाषा रामायणक महाभारत, सुख सागर, सती शिरोमणि चरित इत्यादि पोथी के अध्ययन केलनि। हुनक पसिनक पत्रिका छलनि मैथिली, मिथिला, मिथिला मित्र, माधुरी। एकर अतिरिक्त पत्र पत्रिका पढ़ैत रहैत छली। विद्यापतिक पदावलीक अतिरिक्त विवाह अवसर पर गीत सब पढ़लनि। जतबे रुचि लेखन में छलनि ओतबे रुचि गृहस्थीक काज में। सब सुनू। ओ हुनक स्वेटर बिनैत छली, टोपी बुनैत छली, कोट, कमीज, कुर्ता बहुत